महोत्तरी के महोत्तरी गाउँपालिका में संचालन कयल गेल निःशुल्क स्वास्थ्य शिविर संपन्न भेल छै। Lions club of Kathmandu Mithila city के आयोजना में महोत्तरी गाउँपालिका वडा नंबर 2 अनैठा में विपन्न तथा स्थानीय नागरिक सबके लक्षित क कऽ संचालन कयल गेल निःशुल्क स्वास्थ्य शिविर संपन्न भेल छै। जनकपुर न्यूरो हॉस्पिटल के विशेषज्ञ चिकित्सक सबके टोली विशेष क कऽ नशा तथा स्नायु संबंधी रोग सबके जांच आ परामर्श प्रदान कयने छल। एकर साथे जनरल फिजिशियन, स्त्री तथा प्रसूति रोग, आँखि दाँत परीक्षण, हड्डी जोड़नी लगायत के विशेषज्ञ सब सेवा देने छल। शिविर में रक्तचाप, शुगर, मधुमेह जांच तथा और सामान्य स्वास्थ्य परीक्षण सब निःशुल्क केने के साथे आवश्यक पड़ल बीमार सबके निःशुल्क दवाई समेत वितरण कयल गेल छल। शिविर उद्घाटन कार्यक्रम में lions club of Kathmandu Mithila city के अध्यक्ष आनंद कुमार मंडल समाज सेवा अंतर्गत क्लब स्वास्थ्य क्षेत्र के प्राथमिकता देने बतौलनि। अगिला दिन में सेहो एहन कार्यक्रम सबके निरंतरता दैत रहबाक सेहो ओ बतौलनि। कार्यक्रम में महोत्तरी गाउँपालिका वडा नंबर 2 के अध्यक्ष Sanjay Yadav lions club of Kathmandu Mithila city आ जनकपुर न्यूरो हॉस्पिटल प्रति आभार प्रकट कयलनि। साथे छठि पाबनि के अवसर में दलित तथा विपन्न महिला सबके साड़ी समेत वितरण कयल गेल छल। महोत्तरी गाउँपालिका वडा नंबर 2 के समन्वय में संचालन भेल शिविर में Janakpur neuro hospital and research centre प्राविधिक सहयोग कयने छल। शिविर में विशेषज्ञ सेवा सब निःशुल्क उपलब्ध कराओल गेल छल।